मिथिला टीवीके सब दर्शकके प्रणाम। एखन तक 5टा एपिसोड भेल और ओहि 5 एपिसोडमे बहुत श्रोताके हमरा टिप्पणी आयल, प्रशंसा भेटल, मोन गदगद भेल। हम आभारी छियनि आ परम आदरणीय आचार्य त्रिपुरारी जीके हुनकर स्नेह भेटल और श्री सुमन झा जी अपन अभिव्यक्तिके संग प्रतिक्रिया देला। निक्की झा, हमरा तऽ अन्दाज अइ जे वएह निक्की झा छथि जे भागलपुरमे छली और हुनको प्रशंसा भेटल अइ। मैथिली भावना जे लक्ष्मी चौधरी चलबै छथि हुनको प्रशंसा भेटल, सत्यम कुमार जीके प्रशंसा भेटल अछि और सहज सरल समूह ओ हुनको ई प्रतिक्रिया हमरा भेटल। हम एहि सब व्यक्तिके, खास कऽ त्रिपुरारी जी एहन विद्वान आदमी, ओ हमर एपिसोडके देख कऽ प्रशंसा केला। हम हुनका प्रति अपन कृतज्ञता अर्पण करै छियनि और आशा करै छी जे हुनकर मार्गदर्शन हमरा निश्चित रूपसँ हमेशा भेटैत रहत। धन्यवाद। ठीक छै, आइके एपिसोड शुरू कर रहल छी। शांत निशा छथि मधु विक्रेता, शांत निशा छथि मधु विक्रेता, शशि लागे जन मधुबाला। छिटक रहल अछि, छिटक रहल अछि प्रभा हिमांशु, भरने मधुरस सौ प्याला। पान केलक जे पीबऽ वाला, पान केलक जे पीबऽ वाला, संज्ञा शून्य अचेतन भेल। पीबऽ वाला तारक दल के नित्य पियाबत मधुशाला। सब तर देख रहल अछि नैना, सब तर देख रहल अछि नैना, मधुसँ मह मह प्रिय हाला। चौदिस आलोकित भए रहली अछि, चौदिस आलोकित भए रहली अछि रत्न जड़ित सुरभित प्याला। दसो दिशा में आभासित, दसो दिशा में आभासित छथि कंचन काया मधुबाला। मधुबाला के संगे देखल दसो दिशा में मधुशाला। आब एतऽसँ जे अपनेके चलै छै से उपमामे चलि रहल छै। तप्त अधर के शांत करैले मुरली बनि आयल प्याला। तप्त अधर के शांत करैले मुरली बनि आयल प्याला। मुरली नहीं सुरा पात्र थिक भरने अंतर में हाला। संगत में छठ कृष्ण कन्हैया, संगत में छठ कृष्ण कन्हैया, नटवर नागर कहवैले। जोगेश्वर सँ नृत्य करावत हमर मैथिलीक मधुशाला। वाद्य यंत्र मधु विक्रेता छठ सुर ओ ताल बनल हाला। वाद्य यंत्र मधु विक्रेता छठ सुर ओ ताल बनल हाला। तानपुरा के तान पर देखल नाच रहल छथि मधुबाला। वाद्य यंत्र के झंकृत होइते, वाद्य यंत्र के झंकृत होइते जल तरंग बजबे प्याला। श्रवण करै छथि श्रोतागण संगीत सुनाबत मधुशाला। चित्रकार बनि साकी अयली, चित्रकार बनि साकी अयली, कर में कूची सन प्याला। ओही पात्र में भरने छथि ओ बहुरंगी रस प्रिय हाला। बहुरंगी मधुपान केला पर शांत हुए अंतर ज्वाला। मन मानस पर नृत्य करे छथि सत्य श्यामला मधुशाला। हरियर कंचन अंगूरक रस सो, हरियर कंचन अंगूरक रस सो स्रवित भेली प्रियहाला। पुष्पराज नीरज छति बनला शाकी कर सुंदर प्याला। लहरिक तार सितार बजावत गुन गुन गावत मधुबाला। राजहंस मदमस्त बेल छति मान सरोवर मधुशाला। शुभ्र धवल अंगूरक लत्ती, शुभ्र धवल अंगूरक लत्ती, पसरल हिमजल जनुहाला। शाकी बन हिमगिर सो निकसल मधुमय चंचल जलमाला। दुहू कछेरक, दुहू कछेरक मध्य बहै अछि जलमाला हो जनुहाला। पी एकरा शस्य श्यामला मिथि मही ई मधुशाला। तऽ और एखन फेर एकटा चटनी। जे बिहारमे शराबबंदी छै ताहिपर। आइ बिहारमे बंद छथि केने, आइ बिहारमे बंद छथि केने मधुमदिरा मादक हाला, संध्या काल मुदा आभासित मोहक सुरभित प्रिय हाला, दृष्टपथ मे कतौ ने औती, दृष्टपथ मे कतौ ने औती, मुदा उपस्थित छथि सबठाम, इंद्र सभा के मदिरालय सन आवासे बनल अछि मधुशाला। धन्यवाद। केहन लागल अपन प्रतिक्रिया अपने सब जरूर दियौ और अपने के प्रतिक्रिया हमरा एकरा सुधार करे में बहुत सहयोग करत और संगे संग मैथिली साहित्य के समृद्ध करे में सेहो सहयोग करत। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।